दाता के नाम पर दे दे। नहीं है घर में कोई, जानो नहीं मांगने चलावे छी। जो नीक हेतौ, गरीब दुखिया के काया नहि जुड़ा सकै छै। के दे दे गे, किछु खाय ला दऽ दे। समूहे हाथ चमकाबै छी। अकरा अङ्गना जरूर भेटतै। भूखो लागल यऽ, जतरो नहि बनै छै। गे गोरकी गे, किछु दऽ दे गे, दऽ दे बा, दऽ दे किछु गरीब दुखियाके। बड़ जोरसँ भूख लागल यऽ। भूख लागल छौ तऽ तोरा लए खाय लए बना कऽ हमही रखने छियौ दालि भात तरुआ। हैं? हमर एहन सब जे जुआन देलक चल जेबो दिल्ली बम्बई कमाय ला, से नहि होइ छै। शिक्षा तोरा सबके खराब हो गेलो। गिरहत एते मेहनत से खेती कर छै, बाड़ी कर छै, अन्न उपजबै छै। हमर से बेटा जे दिल्ली पंजाब में रहैया, दूगो रुपैआ घर पेट साइड कर रखैया, से तोरे सबके दान पुण्य करेला। एतबा देबो से बढ़बे करतौ, घटतौ नहि। दऽ दे, दऽ दे। एतबे देला से जब तू जनै छी जे बढ़बे करै छै, तऽ किया ने तू सब दान पुण्य करै छी जे अपने आप तोरा सबके पेट भरि जेतै? कहै जे कमैने नहि हेतै से बाप के कते दिन चटने हेतै गे? हमर सबके जीवने तोरे सबके सहारे रहै छै। किछु तो दऽ देबही, किछु उ दऽ देथिन, एहिना दिन तोरा सबके शिक्षा खराब हो जो तो सब। दऽ देना किछु पेट। कहलियौ ने जो तो सब, मारबो झाड़ू सब नहीं झाड़ देबो। रख ए, मुड़ी उठा लेलक, आगे अंगने छिछियाल फिरल लगै छन कि जे जेना सामान। दऽ दे नहि के छौ, बेटा छौ, नीक हेतौ एकरा। ए जोरे बेटा छियै, बेटी छियै, की छियै नहि छियै, तोरा आशीर्वाद हमरा नीक हेत आ तू शराब देबे तऽ हम मरि जेब आ कि हमर बेटा मरि जेब? सएह बेटा जीतौ। हमर सबके दुआ ऊपर वाला जल्दी सुनै छै। नीके हेतौ, ई झोपड़ी से महल भऽ जेतौ। दऽ दे ने। महारानी, अहाँ सबका दुआ भगवान जल्दी सुनते तऽ एहन करम नहि करती जे बाटी लेलक अंगने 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 भीख मांगन में फिरती। समझ गेली? भगवान छप्पर फाड़ कऽ दिते। जो निकल मांगे जो। एना किया बजै छी? जो नीक हेतौ, भगवान नीक ए नीक नहि हेतै की गे? ए नीक नहि हेतै की गे? तोरा कहने हमरा कहै कि जी हम शराब दे दे पड़ी। बेटा। हाँ। पढ़ो, बुझलो? खबर करबो। भूख लगे है मम्मी। भूख लगे है? बाप दूध रे। भात खाएंगे। दूध भात? हाँ। अच्छा दे बेटा के। बाप रे, हमर बेटा जे इंग्लिश मीडियम में पढ़ै छै तहिया से हिंदीए बजै छै, सीखै छै अपन। हाँ, एना के हिंदी बजिए। बाप रे, टोला पड़ोसा में जे सबके धिया पुता के हिंदी बजने देखै छियै तऽ हमरा बड़ से हमता लागै छै जे हमर बेटा कहिया सीखतै, बुझलो? हाँ। आ पढ़ि ले, आ पढ़ल भऽ जेतै किताब लऽ कऽ घर के धो अइहे, ठीक छै? हाँ। आ हम बाटी में राखि देलियै हन दूध भात तोरा ला, खा लिह। ऊपर में? नहि, नीचे में झाँपि देलियै हन गैसे पर। ठीक। की हम जाइ छी, आबै छी कनि काकी लगसँ। ठीक है। ठीक छै, आबै छी। तोरा स्कूल में फीस जमा करऽ पड़तै रे बाबू। कहलियै 500 रुपैआ दै लए, कॉपियो कीन देबै बेटा के, फीस जमा। बाबू, खाइए लिह, आबै छी हम दौड़ले काकी लगसँ। ए ऐ औ अं अ क ख ग र च छ ज झ र ट ठ ड ढ ड ढ ग घ। बौआ, पढ़ै छौ? हाँ। सुना ने, पापा के नाम की छौ? मंगला। मंगला? हाँ। बड नीक नाम छै। पढ़ऽमे मन लगै छै? हाँ। आ मम्मी कतऽ गेलो? मम्मी कतू गया। ओ, बौआ रे। हाँ। एकटा एहन चीज तोरा हम सुना देबो जैसे तोरा दिन रात पढ़ही के मन करतौ की। हाँ। आ के नहीं चाहे छी कि हम दिन रात पढ़ाइए करी? हाँ। आँय, सुना दियो? हाँ। आँय, ला, खूब जोर से एक बेर सुनिए, खूब जोर से। किया तू हमरा भागैले हँ? लगै छै जतरा हमर बनि गेल। नीक लागै छै। कहाँ रह गया, अभी तक नहीं आया है। हमको बोला कि एडवांस पैसा भेज दो, तो हम एडवांस पैसा गूगल पे उसको कर दिए। अखन तक बच्चा लेकर नहीं आया है। 100 बच्चा का डिमांड है, सबको मार करके किडनी निकाल करके हमको विदेश सप्लाई करना है। पता नहीं कहाँ रह गया। आ जाता है तो उसको खूब अथी करेंगे। आ गई, बाल बाल बच गए। आंगन में बैठ के पढ़ाई कर रहा था। हाँ। इसकी माँ हमको धक्का दे दी, भीख मांगने गए तो हमको धक्का दे दी। बाप रे, बड़ नीक माल छी। चल, तुम्हारा भी काम हो गया और मेरा भी काम हो गया। बॉस, एकरा दूध हॉर्लिक्स पिया के बुझाई काजू किशमिश खिया के एते मोट करने छी की। अरे मोटा रहे चाहे पातर, उससे हमको क्या, हम तो किडनी का काम है ना। हाँ। किडनी इसको पेट को चीरेंगे, किडनी निकालेंगे। बाकी बस। पैसा हमको दीजिए ना। गूगल पे कर देंगे आधा ना। पैसा तो एडवांस कर दिए हैं। हाँ। आधा पैसा इसको जो ले जाएंगे ना, नहीं उसके बाद कर देंगे। नहीं, चाकू चाकू तो हम तब लगाने देंगे जब पूरा पैसा टूटेगा। अरे तुमको हम पर विश्वास है कि नहीं? 3 लाख रुपया तुमको हम भेज दिए अकाउंट पर। पैसा के मामले में हिसाब बारी टंच रहै छी तऽ नीक रहै छै। हमरा बाकी पैसा दऽ दियौ, तकरा बाद किछु करब। अच्छा ठीक है। हम अहाँके काज कैली ना। हम फोन करवा देते हैं, तुरंत गूगल पे हो जाएगा। पहले हमको इसको पेट को चीरने दो। पहिने करवा दियौ ना। रुको ना, तुमको पैसा मिलेगा ना। एक बच्चा से हमको थोड़ी होगा, कम से कम 100 बच्चा हमको चाहिए। तऽ 100 गो बच्चा हम अहाँके देब ने, सबके एडवांस में चाही। हाँ, सबके एडवांस। अभी एगो बच्चा के अकर एडवांस एडवांस देने छी तकरा ले। हाँ, तो इसको पेट चीर कर पर के हम किडनी निकाल लेंगे। देखू, हिसाब बारी एमहर ओमहर नहीं होय के चाही। नहीं होगा, 1 रुपया इधर उधर नहीं होगा। पहिले पहिले पैसा तऽ हमर दऽ दियौ। अरे पैसा तुमको मिलेगा ना, क्या टेंशन लेती है? देखू, बिजनेस में सब किछु बराबर हुआ के चाहिए। ए, एक बार बोली तो देखी, देख लो, अब पेट चीर के तुम्हारा किडनी निकालेंगे। ज्यादा बोलेगी, पैसा पैसा तभी से देखिए, कर। वहाँ तऽ पूरा मानि गेलियै, बिजनेस होतै सब होइ छै, कोई बात नहीं छै। तुमको पता नहीं मेरा हाथ कितना लंबा है। मेरा गैंग चल रहा है, पूरा दुनिया में खिरा हुआ है लका सुंघा का। बुझल छै, बुझल छै हमरा। बेटा, तो शेर छै तऽ हम सवा शेर छियै। दिमाग किछु लगाबऽ पड़तै हमरा बस। हाँ। आब तऽ बात बात में तमसा जाइ छी अहाँ, कहलियै अरे की तुम हमको गुस्सा दिला देती है। कोई बात नहीं, बिजनेस बिजनेस में ई सब बिजनेस देखा जाता में है। देखिए, दू जे दू गो लालटेन एक जगह रख देबै तऽ दुनू शीशा बतियाइ छी ने। हाँ। तहिना होइ छै बिजनेस आ पार्टनर। कहलियै की जे अहाँ दू गो बच्चाके बात करने रही ना, हाँ, तऽ एकेटा लेली तऽ दो एकरा ठो नहीं, 100 हमको बच्चा चाहिए। अखन एहि खेप में हाँ। आई के डेट में दूटा अहाँके हाँ, हमको दो ठो। तऽ एकरा लऽ लिअ। हाँ। एकटा एकरा घरके बगलेमे एकटा बच्चाके आओर देखलियै, दम सा। अच्छा। लेकिन हमरा इएह नहि उठै छल तऽ ओकरा केना उठैती? हाँ। छोड़ देलियै। कहलियै कि ओकरो लऽ अबै छी, तकरा बाद एकरो आ ओकरो दुनूके किडनी एकमे निकालब आ कहाँ ई मोटा ढोके लऽ जायब। हाँ हाँ, इसको छोड़ देंगे, इसको हम कहाँ लेकर आ जाएंगे? देखियौ, हमरा कोई बात के तकलीफ नहीं मानब। तकलीफ हम का है, तुम हमको गुस्सा दिला देती है, इसीलिए हमको बीपी जो है हाई हो जाता है। ठीक छै, आबै छी की। ठीक। तब तक अहाँ आराम करू, गाजा लेकिन पीबू। सावधानी से जाना है, ठीक है? कोई बात नहीं। एक बच्चा पहले चोरी, गांव में हंगामा हो गया होगा। हमरा पर कोई भरोसा नहीं कऽ सकै छै। अच्छा अच्छा, ठीक है, हम यहीं पर इंतजार कर हाँ, रहे हैं। ठीक छै। ठीक है, एते बैस के गाजा धूपी तब तक हम हाँ, हाँ, आबि रहल। चल। ध्यान रखबी, भागे नहीं। कहाँ भागेगा, बेहोश है, 24 घंटा ही उठेगा नहीं। देख बौआ, बौआ रे, अहिना किताब कॉपी छोड़ि देलकै, अथी छोड़ि देलकै। बौआ रे, बौआ, बौआ रे, रे बौआ, हम बेटा के टोपी एतै छै, किताब एतै छै, कतऽ चलि गेलै? बौआ रे, बाप रे, देखिए, कतऽ चलि गेलै? रे बौआ। काका। हाँ। काका, हमरा बेटा के देखलखिन? बेटा के? हो। नहि, हम नहि देखलियै। की भेलै से? देखथिन, अखन अंगना में बैठल बैठ कऽ पढ़ै छलै। हाँ। आ एगो भीख मांगनी आयल रहै, भीख मांगे ने ओकरा भगा देलियै। आ हमर बेटा के पढ़ छोड़ के गेल रहिए काकी लगे के 500 रुपया ले हाँ। अलिए त टोपिया हमर बेटा के फेकल छै ना किताब आर हमर बेटा कतौ नहीं मिले छै काका के देखते ए नहीं पागल हमरा हैं बुझै नहि छह कि आइ काल्हि जे छै से की सब भऽ रहल छै से एहिना रेडियोमे दै छै टीवीमे दै छै लोक सब बजै छै बाप रे केम्हर गेलै से नहि देखल हँ आ हम देखै छियै एम्हर कतौ लोक सबके कहै छियै अरे बाप रे बाप की भेल छै? कनिया हँ कतऽसँ अबै छह जाइ छै खेत पर खेत पर जाइ छह कहलियै जे एम्हर जे छै हँ आ कोनो देखलक हँ भीख मंगनी एकटा हँ बच्चा तच्चा के नेने नहि हम अभी तुरंत घर से निकलबे करलियै अरे जुलुम भऽ गेलै की भेलै कहबै तब ने अरे एकटा अङ्गनासँ जे छै ने हँ एकटा बच्चा चोरा कऽ जे छै से भागि गेलैए किधर आब केम्हर गेलै से नहि पता हम ओकरे खोजै लए हम निकलियै भी चलू ने हम भी जेबै खोजे कहूँ जब हँ हाँ चलू ने तऽ की भऽ गेलै तऽ अच्छा चलेमे एम्हरे जब हँ हाँ इधरे जाइ छियै चलू ने आबा चलू जल्दी सुनू ने सुनू ने किया कहने छी हम उहे छी जे अहाँके अङ्गना गेल छलियै अहाँ भगा देलियै हमरा भीख मांगे नहि गेल छलियै गे दोची तोरा भगलियो घर से आ केरिए काल के बाद हमर बेटा हेरा गेल बेटा हेरा गेल सुनू ने सुनू ने जे बच्चा अहाँके अङ्गनामे पढ़ै छलै से हाँ कते देवे से एबे कते कमला पाती कली ते एक एगो बेटा भेल हमरा जग दुनिया में सुनू ने एगो बात हम आदमी गलत नहि छी अहाँके बेटाके कोन ले गेलै ने हम कहै छी अहाँके की हमरा तऽ अहाँ भगा देली तऽ हम अहाँके गेट पर ठाढ़ रही तऽ एगो लुङ्गीवला मनसँ आयल उम्हरसँ हमरा भेल अहाँके सएह होयत आ नहि तऽ कोनो सम्बन्धी होयत अहाँके अङ्गनामे ढुकल तब तक हम ओतऽ बीड़ी पिए लगली बैसल बैसल तऽ देखै छी अहाँके बेटाके कन्हापर धयने चलल जाइत रहै कतऽ तऽ हम ओकरा पाछा पाछा गेली देखू हम भलाइए ककरो करै छी हम ककरो बुरा नहि करै जल्दी कहू ने जल्दी सुनू ने तऽ ओ लऽ के ने से ओहि गाछीमे अहाँके बेटाके रखने है तऽ हम ओकरा कहलियै कि जे अहाँ एतहि रहू हँ हम अहाँके गाड़ी धरा देब ओकरा ने बुझल नहि छै केम्हर रोड छै केम्हर रास्ता छै ओ बच्चे चोरी करैवला बुझाइ छै सुनू ने मांगब से देबा के सुनू हम बताबै छी लेकिन ओतऽ लऽ जाइ छी हँ लेकिन ई नहि कहबै जे हम अहाँके कहलियै नहीं नहीं कहब ना तऽ कहीं ओ ना ना ओ बच्चा जब चोरी करै छी तऽ हमरो कहीं चक्कू भेस उस दे तऽ हम की करब नहीं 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 हम अहाँके नाम नहीं फंसे अब चलू के हमरा बेटा देखा दिअ हाँ एकटा चीज और अहाँके जते लोकके ले ले जाइके यऽ ले चलू लेकिन आगा आगा हम पहिने ओकरा लग जायब आ हम बोलैत बतियाइत रहब ठीक बहलेले फुसलेले रहब अहाँ सब कोइ ओतऽ ढाबा बोल जायब सुनू ने अहाँ एते रहू बुझलियै हम अपना आदमी सबके बोले नहीं आबै छी हाँ पहिले अहाँ हमरा लऽ कऽ चलू ने देखाउ ने हमर बेटा कतऽ यऽ आ तऽ हमर नाम नहि आबऽ दै छै चलू खेत देखला बहुत दिन देखला भऽ गेलै कनिया हँ की भेलन बड हड़बड़ायल छै कनिया हँ हड़बड़ायल बाते छै की भेलै से कहलियै कहू की ने हँ एम्हर से अबै छह हँ अरे फुलेश्वरी नहि छै हँ आ तकर बेटा जे छै ओ शनिचरी आ शनिचरी शनिचरी नाम छै हँ हँ अरे ओकरा एकेटा तऽ बेटा छलै हँ ओ बेटा एकटा भीख मंगनी आयल छलै कि की आयल छलै ओकरा बेटाके गायब कऽ देलकै गायब कऽ देलकै हँ, नहि छै ओ बेचारी सौंसे तकने फिरै छै हम भी सब तकलियो उधर घर सब दिसन ओ कहीं बेटे हम पूरा गाम ताकि लेलियै कतहु नहि छै ई में तऽ की भऽ गेलै ओकर बेटा नहि पता नहि ए की भऽ रहल छै गाम जंगल दिस चलत ने खोजियाथिन सब आदमी मिल कऽ बच्चा छै ने ओकरा कहत ने भऽ सकै छै जे कतहु अरे धिया पुता छै कतौ नुकाइयो रहल हेतै माय के डर सब चलखिन आम के समय भी है ना चलो तऽ आम गाछी गेल हेतै ताम नहि। चलू चल चल चलो चलो चल चलो गाछी चल सुनू हम अहाँके पहिने कहि दै छी हमरा आगा आगा जाय देब ठीक छै अहाँके असगर आबैके हो चाहे जाहि आदमीके लेके आबैके हो अहाँ पाछासँ कनि देर बाद आयब नहि तऽ हमर जान जोखामे पड़ि सकैए ठीक छै अहाँके अहाँके देखू अहाँके हम भलाइ कऽ रहल हम छी देखै छियै अहाँ कतऽ तक जाइ हँ ठीक छै तऽ जहिना कहलियै तहिना करब हम अहाँके पैर पकड़ै छी हमर बच्चाके किछो नहि हुअ देब किछो नहि होयत हम ओकरा कहि देलियै कि हम दोसर बच्चा लऽ के जब तक नहि अबू तब तक एहि बच्चाके चीरफाड़ नहि करियै चाहे लऽ के नहि जइयै ठीक छै हँ ठीक छै ठीक जहिना कहलियै तहिना करब कहा कि दूसरा बच्चा लेकर आ रहे हैं कहीं धरा तो नहीं गया गांव में लगता है साला। इसके चक्कर में रहेंगे तो हम भी पकड़ा जाएंगे। इससे अच्छा है कि किडनी निकाल करके हम भागिए जाते। आ बस सुनू ना। क्या हुआ? बात ई छै ने, ओहि बच्चा के संगे 4टा बच्चा और खेलै छै। अच्छा। से हमरा लोभ लागि गेल ने। हाँ, तऽ ओकरा सबके की केलियै, ओतै खेलै छोड़ के आ एतऽ चलि एलियै। कहाँ पर बच्चा खेल रहा है? अरे उ नहीं बोले दूसरका बच्चा के गेट पर। हाँ। उ पहले तो अकेले था, लेकिन अभी देखे तो 4 गो बच्चा था। अच्छा अच्छा। बस। खैर छोड़ो उसको तो बाद में, दोनों आदमी पहले इसको मार के किडनी निकाल लेते हैं, उसके बाद दूसरा बच्चा पर हाथ उठाएंगे। बहुत खून निकलै छै ने चिल्ला के बाद। हाँ, हम चाहै छी कि एके बेर सबके किडनी निकाल के आ चलि चलब की। सो तो समझे, लेकिन इसको क्या करेंगे बच्चा को? अरे अहिना बेहोश रहा दियौ ने, सबके जे लऽ के अबै छै 4 गो 5 गो के, तकरा बाद किछु होतै। नहीं नहीं, उसको तो बाद में देख लेंगे, पहले हमको किडनी निकालने दो। क्या के छियै? अरे इसको कैसे पता चला? सुनू ने, एना नहि छल ने, अखन आधा हाथ के फूक दिअ, कियाकि हमरा से बहुते बहुते बात करना हम छै। जानी, वो हमको फंसा दिए। अरे तुमको पता नहीं है, ये हमको बच्चा ला कर दिया है तुमको, लकड़ी सुखा करके ये हमको बच्चा दिया है, हम कुछ नहीं किए हैं। अरे हम तो हेड है। देखो देखो, यही यही हमको बच्चा ला कर दिया है। ई ना हमरा से एते बड़का पाप करबै छै। कथी से बनी? भागले नहि छी अखनी। हमरा चलते अहाँके बेटा अरे साला बांध बांध। तुमको हमको मारकर क्या मिलेगा? मेरा बहुत बड़ा गैंग है, तुम मेरा गैंग को पकड़ नहीं सकती हो। पूरा दुनिया में मेरा गैंग छिड़ा हुआ है। हमको मार दो, हम सही सही मारने के लिए तैयार है, अपने जान हत्या कर देंगे, लेकिन मेरा जो काम है वो कभी नहीं खत्म होगा। कभी नहीं खत्म होगा। अरे तो छोड़, हाँ, अरे एकरे खत्म कर दही ना। हाँ, ले ले पकड़ ले बांध छोड़ दो हमको। बांध। लेकिन तुम मेरे साथ अच्छा नहीं की करोनी, तुम मेरे साथ अच्छा नहीं की। राजो हमरा संगे नीक केले है, हमरा से एहन धंधा बच्चा छोरी वाला करबाबै छलै। हाथ तोरा पहिने बढ़िया कर आ हटुआ ला। की करै छलो बच्चा के? घर कहिए कमाइ और नहीं आबै छियौ, 28 का बांधने रह। आप कुछ नहीं किए, लकड़ी उस उठाया, आप कुछ नहीं किए, लकड़ी उस उठाया। अरे उससे पूछो तुमने दादी से लकड़ी सुधाया, हमको तुम क्यों मार रही हो? देखो लकड़ी लेकर हुआ है, लकड़ी सुधाई हैं? उसको कोई नहीं कुछ करा, अहाँके हमको मार भलाई रहा है। कर रहल छी, हम तऽ अपने एकरा ये बच्चा चुरा करके लाया हम। अरे गधे रे हे, अरे एको काज करू, एकरो पकड़। है, हम की कैली आगे? के लो ये बात हो। जे केलक से केलक। ए भाग गेलौ। ओ भागि गेलै। अच्छा जतै कतऽ, अगर कते दूर जेतै, एकरा पहिने जा रहा। आह, सरदार छियै सरदार। बढ़िया से तो हो भाई, उ तो भागलै हो भाई। मच्चा दे देने छियै रे। आ जरा जरा। देखो हमको छोड़ दो, हमको जाने दो, हमको जाने दो, हमको जाने दो, नहीं नहीं, अभी हम मच्चा दे देने छियौ। बच्चा ले जाओ सस्ता। छोड़ दो, हमको जाने दो। देखो हमको छोड़ दो, हमको छोड़ दो। मेरे छोटे छोटे बच्चे हैं, मेरे बीवी है, माँ बाप परिवार सब है। छोड़ दो हमको, छोड़ दो हमको, छोड़ दो हमको, जाने दो। मैं कुछ नहीं किया, सब वो करोनी किया, मैं कुछ नहीं किया। वही करोनी पला पला के बच्चा हमको देता है, मैं उसको पैसा देता हूँ। करोनी तऽ भागि गेलौ, आब अखन तू भाग ना है, काज किया केले से कह तो ना। उसको काहे नहीं आप लोग पकड़े? हमको पकड़ लिया तो कुछ नहीं किए। तोरा करे ला लोग बच्चा जन्मेने छै मेरे बच्चा को केने छोड़ छै दो हमको। हमको छोड़ दो, हमको जाने दो, हमको जाने दो। बाप रे बाप। छोड़ दो मुझे, जाने दो। नहीं भाई लेकिन काका मुझे जाने दो। जाय देते हिनका। मुझे जाने दो, छोड़ दो मुझे। एकरा एके बाबू के अछि तऽ लवारी धरबे नहि करै छै। कथी करबै दिदिया? ई बम पता जीते तऽ न जाने हमरा सन सन केतना माय के कोख उजाड़ि देतै। तऽ ओकरा एकरा बातिए कर दै छियै।